टिकटॉक पर यदि अहाँके वीडियो फॉर you page में नहीं जाइ छै, बस 4 गो सेटिंग हम बताबत जा रहल छी। 4 गो सेटिंग ऑन कर लेब और ताहि के बाद में वीडियो अपलोड करब और ताहि के बाद में रिजल्ट देखबै। सिर्फ वीडियो बनेला से नहीं होइ छै, ओहि के सेटिंग भी मिलाबऽ पड़ै छै। सबसे पहला सेटिंग 3 डॉट पर क्लिक करबै, सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै, स्क्रॉल डाउन करबै, फ्री ऑफ स्पेस पर क्लिक करबै। अहाँके टिकटॉक आईडी में जतेक भी कचरा रहती भरल, सबसे पहले कचरा के डिलीट एना के कर लेब। दोसर सेटिंग 3 डॉट पर क्लिक करबै, क्रिएटर टूल्स पर क्लिक करबै, एनालिटिक्स पर क्लिक करबै, फॉलोअर पर क्लिक करबै। साथ ही सब अइए जते बजे अहाँके टिकटॉक कंपनी कहै छै वीडियो अपलोड करैके, ओते बजे अहाँ वीडियो अपलोड करबै। हमरा टिकटॉक आईडी में 8 PM में वीडियो अपलोड करे कहै छै, मतलब साँझ के 8 बजे वीडियो अपलोड करे ला कहै छै। एहि लागी कहै छै कि 8 बजे साँझ के 21,000 आदमी ऑनलाइन रहै छै। जब ऑनलाइन ज़्यादा रहै छै तऽ अहाँके वीडियो वायरल होइके चांस भी ज़्यादा रहै छै। साथ ही सब जब वीडियो अपलोड करै छी तऽ वीडियो अपलोड करे टाइम में हाई क्वालिटी ऑप्शन के ऑन कर लेब। हाई क्वालिटी के ऑप्शन यदि ऑफ रहतै तऽ अहाँके वीडियो एच डी में अपलोड नहि होतै और ओहिके कारण से वीडियो वायरल नहि होइत रहै छै। ई सेटिंग ऑन कर लेब ताकि अहाँके वीडियो एच डी क्वालिटी में अपलोड हो सके और वीडियो वायरल हो सके। चौथा सेटिंग, साथ ही सब जब वीडियो अपलोड करै छियै तऽ अहाँ सब कवर सेलेक्ट नहि करै छियै और सीधा वीडियो अपलोड कर दै छियै। साथ ही सब जब भी वीडियो अपलोड करब तऽ सिलेक्ट कवर पर क्लिक करके अहाँ एहिसँ कवर चूज कर सकै छी। जे भी अहाँके पसन्द पड़ै छै ओ कवर एना कऽ के अहाँ सेलेक्ट कर लेब और ओहिके बाद सेव पर क्लिक कर देबै तऽ अहाँके कवर फोटो सेव भऽ जेतै। साथ ही सब ई 4 गो सेटिंग ऑन करके ई 4 गो सेटिंग मिलाके वीडियो अपलोड करू और तब अहाँ रिजल्ट देखबै। वीडियो हेल्पफुल लागल होय तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य करब। Thank you so much.